भूली बिसरी याद पुरानी जब आई तेरी याद या, या। पुरानी। ओ नमस्कार। नमस्कार। जरना तरना छै? हमरा बहुत बड़का होटल छै। जरना? हाँ। बेचे वाला? हाँ, बेचे वाला। बेचे वाला रो कनिया के एक बेर देखा दिए तऽ अंगना में पूछा पड़। ए कनिया कैला पूछे छै? अहाँ गार्जियन नहि छियै? हम नहि छी सर गार्जियन, हमर कनिया बड़का गार्जियन। हमरा जे जे कहै छै ने कनिया, हाँ, हम से फुर फुर उड़ि कऽ करलू। ए उतरू तऽ, उतरू तऽ। उतरू न कनि, एना कऽ डगर पर से एना कऽ राखि दियौ ने गाड़ी। नहि, यहाँ जे राखि दै छियै। एक बेर कनिया के हम पूछि आबै छी। ठीक है, जरना है, पूछ लीजिए। होटल है? हाँ, है ना। कहिया? कनिया के नहि पूछऽ पड़त, हमरा समय कम पास में छै। अहाँ देबै कि नहि देबै से कहू। नहि सुनू ने, देबै की? तऽ पहिने देखबू कतऽ छै। एक बेर रहू ने, एक बेर पूछि आबै छै। वाह। हाँ, लेट भऽ जेतै हमरा। होटल ये ना? नहीं है। हाँ। लेट हो रहा है, जल्दी बोलिए ना, है कि दरभंगा नहीं है? हाँ हाँ है। है ना? चल, चलिए चलिए। दरभंगा में है होटल। हाँ हाँ, दरभंगा में है। कहियो जाएंगे तो भात खियाएंगे। हाँ, खिलाएंगे। एक बेर एक मिनट रुकिए, कनिया से पूछाते हैं। बाप रो बा, अजबे लीला छै। बहुत प्यार करता है अपनी सर। बीवी से। हाँ। कनिया खेत गया है। चलिए। चलिए ना, पहले झरना दिखा हाँ, देते हैं। चलिए चलिए। आइए। चलिए चलिए। आइए। चलिए डार्लिंग, चलिए। आइए सर, आइए। चलिए चलिए, किधर है? हमर झरना जे छै सर, जी, एकटा झरना में 5-7 आदमी के खाना बनै छै। बाप रे बाप, बहुत अच्छा है। हाँ, एक बेर जे झरना लगा लेबै, हाँ, 3 बेर भनसा हैत। तब तो बहुत अच्छा है। मैथिली नहीं बुझै छै सर? नहीं, थोड़ा बहुत हल्का हल्का बुझ जाता है। और झरना में की छै? की? एक रति जे झरना में घी लगा देबै। घीओ जरना में लगे छै? हाँ। बाप रे। जंगल कात के आदमी जे की बढ़िया बढ़िया झरना अनने छी। बाप रे, बहुत टेंशन अच्छा। अहाँ नहीं लिअ। चलिए चलिए। एकटा झरना के बोझ के कमती में 400 टका पड़त। 400 बहुत नहीं हो गया? ए बहुत हो गया। 800 टका देने वाला लोग आता है तो देवे नहीं करता। हम दोनों आदमी का जोड़ी बहुत अच्छा है। ए, वो दिल तो- खुश वो हो तो- गया वो देख तो- कर। अच्छा अच्छा है, चलिए। चलिए ना सर। हाँ, कहू न। अब अहाँ का कतौ नहीं जाय पड़त। और रामलाल के सबटा झरना ले लेबै ना, हाँ, अहाँ के 1 साल तलिक होटल चलेबै बम बम क्या का बाप रे। तयन झरना सठत। बाप रे। एक डीलर छी अहाँ? हाँ? डीलर छी एहि जगह झरना के? डीलर, बड़का डीलर। झरना का बड़का। डीलर है? हाँ। अरे बाप रे, बहुत अच्छा है, यहीं से चलिए। लेके जाएंगे। अब तो बहुत अच्छा लगेगा। निर्मली में जितना भी होटल है ना, निर्मली, और सबको झरना हम देते हैं। अरे वाह। हम हरे गरे आदमी नहीं है। बहुत बड़ा झरना का मील क्या है। है अरे गरे नहीं है। नाम क्या है आपका? जो कोई नहीं करता है कमाल, वो करता है रामलाल। ओहि छी रामलाल या? जी। बाप रे बाप, पहिने से भेटल छै ने, हम अहाँके नाम सुनने छलियै तऽ। हाँ, कल झरना के डीलर खोलना से। ए चलू तऽ आइ डीलर के देखिए। देख लियो सर। इएह सब से यौ। ओहिमे ठकै के कोनो बात कथी नहीं छै? है, उ काज से छोड़ दियो। ई देखो। बाप रे बाप, बड़ी बड़ी झरना है यौ। हाँ। झरना छै से हन हन छै, सुखि कऽ हन हन करे। उठबो न करे यौ। की एकटा झरना के बोझ कमती में नहीं बेसी 4 मन। बाप रे, एलरो छै यौ। ठीक छै ने ओतऽ मैडम? तलिक छै यौ। हाँ, एकदम ठीक है, ठीक है। अहाँके ओतऽ तलिक छै, ओ सब सब लगल है। सब सब एकटा के कमती में नहीं बेसी 400 टका के 350 के दर से दे दियो। वाह, तब तो निमन है। 350? हाँ। ठीक है, हम ट्रैक्टर लेके आता है सबके पैसा लोड। पैसा पैसा। पहिने लोड करब तब अहाँके सामान पैसा देब ना। बाद में दे देंगे, ट्रक भेज देते हैं, ट्रक में सारा लोड कर दीजिएगा, ठीक है? और वो पैसा दे के ट्रक लेके जाएगा। बेना देना पड़ेगा ना, बेना। अब ए, बेना से अरे सब एक ही बहुत बार दे देंगे। विश्वास नहीं है आपको, हमको हम हमको ना ना, तब नहीं होगा, जाइए। बाप रे बाप। नहीं होगा। 10-5 रुपया नहीं है, दे देगा। 10-5 रुपया से थोड़ी होगा, कमती में 1000 रुपया बेना दीजिए। हमारा संग पैसा ही छूट गया। तो आपका कन्या का है ना बैग में? ए हे, बैग बैग ही रख लेंगे तो हो जाए ना। बैग रख लेंगे, बैग रख लीजिए। हाँ तो ठीक है। बैग में भी सोना लगा हुआ है, देखिए यहाँ पे सोना लगा हुआ है। अरे सोना नहीं है ये। सोने का पेनिए, बैग है, पेनिए, अच्छा से रखिएगा इसको। ठीक है, आप ट्रैक्टर लेकर के आइए। हाँ। और तब जो है ये दे देंगे आपको। ठीक छै, हम जाइ छियै ट्रैक्टर लके एबै। ठीक है, जरना- ठीक जरना लके ठीक चलि। है, ठीक है, जाओ। भेज देंगे, तुरंत भेज के छै देंगे, यौ? ठीक है? ये हाँ। कथी करै छियै? जा। ओ के छै अपने के? समझ रहे हो, हमर कन्या खेत गेल छै छड़ फेंके ला। यहाँ छै यौ। जी। बाप रे, के कितनी सुंदर। सुंदर है, इसीलिए तो दिन भर तारीफ करते रहते हैं, बीबी हाँ। बीबी बोलते ये रहते हैं। अहाँ कथी ला एते तारीफ करै छियै हमर? कन्या सुनू ना। कथी? कहलिए कि अपना आर के जरना ई होटल करे छै दरभंगा में। हाँ। कहलिए जे जरना के डीलर छै हम, जरना सब हाँ। बेच देली। हाँ। अभी ट्रैक्टर लए के एते। अहाँ कखन भेलियै जरना के डीलर? है तऽ अपन जरना चीनी। से तऽ अपने जरना छै, अहाँ कखन भेलियै जरना के डीलर? एकरा कथी के लिए कहलिए। बेच देलियै हाँ, जरना एक सब? हजार में, 1000 में सबटा। गो बाबू गो, हम एते मेहनत कर कर के जरना बेच के लाबने छलियै काज करेला, घर में परस भनसा देखियौ, करेला। परस देखियौ ने कते निमन छै। परस निमन छै, हम एते मेहनत कर कर के जरना बेच के लाबने छियै। हाँ। घर में काज करेला, ई दारू पीबे खातिर जरना बेचै छै, दारू पीबे हाँ, खातिर। तेरी एते गोड़ा गाड़ी में बेइज्जत करे छै। हम अहाँके बेइज्जती नहीं करै छियो, अहाँ अपन अपन बेइज्जत अपने करै हे छियै। भगवान, ये लोगों का टेंशन हम लोग क्यों झेले जी? गो बाबू गो, अहाँ बेच देलियै सुनू जरना? ना, कनिया अहाँके गैस कीन देब, गैस पर खाना बनेबै दुनू आदमी, चट सीना गैस मारबै, फट सीना खाना बनतै, सट सीना खेबै। आइ ना जंगल में जाकर जरना दुनू प्राणी आनबै, डीलर बनबै, हाँ डीलर। जी सुनिए ना, चटपट डीलर सब बनना बात नहीं नहीं छै कीजिए। हमरा। हम लोग को देर हो रही है, जल्दी जल्दी देना है तो दीजिए, नहीं तो भेजिए। हम नहीं बेचबो जरना तरना, पैसा लऽ कऽ जाउ। हाँ, अहाँ तेरी का। अपन पैसा लऽ कऽ जाउ। केहन आदमी है यौ? बात जमन के ठीक नहीं छै। अहाँ बात बुझै नहीं बुझै छियै भैया, ई दारू पिए खातिर ना एते नाटक करै छलै। ई ए, डीलर वीलर नहीं छै, किछो बड़का काज- डीलर छलै, राम हमर लाल घर डीलर वाला में लिखल हमर घर छलै। वाला किछो नहीं काज इतना करै छै, बड़ा बड़ा सब काम बात हमही कर टा रहा था। करै छियै। चलिए ए, चलिए सुनू ना। चलिए चलिए। कथी? अहाँ कहै छी साथी कीन देब गोबर कथी? गैस गैस। आ एते बड़का बड़का बात नहीं अहाँको, अहाँ किछु काज नहीं करै छियै, हम केना के मानब अहाँ ई सब लाबि देब कहि कऽ? हे तरी बेच के पैसा दिए दान दिए ना। ई बेच कऽ केना के पैसा एतै? पैसा देतिए ना, 1000 देतिए। 1000 से कथी होइ छै? ओ तोरी का सब दालि कुर्ती बना देलकै। दालि कुर्ती बना देलकै। अगर ई सब बेच, अगर अहाँ ई सब बेच देलियै तऽ हम अहाँके छाँक केना के टारबै, अहाँके केना के खिलेबै? 15 टा जन के खाना गैस पर बनतै? ए दारू पियल कनिया पैसा नहीं दिले, कहलिए जेबे पियला। गो बाबू, ऐ तोरी का- दारू पिए खातिर सड़ै जरना जे बेचै केना छियै? केना? हाँ, हम एते मेहनत कर कर के हम जरना बेच के लाबने छियै। सब दालि कुर्ती कए देलकै। 1000 टका दै छलै जरना के। गो मैया, 1000 टका छै ई जरना? तऽ 10,000 के छौ, ले 10,000। रुक तू घर चल, तोरा रुक, हम रुक देखबै करै छै। छियौ। दारू पिए खातिर जरना बेचै छियै? ए, जरना हम दारू एते पिए मेहनत खातिर। कर कर के हम जरना बेच के लाबने छलियै। केकरा पूछि के अहाँ जरना बेचलियै? अहाँके पूछै लए गेलहुँ, अहाँ खेत चलि गेल रहियै तऽ। तऽ अहाँ दारू पिए खातिर अहाँ जरना बेचलियै? चलू घर, अहाँके हम देखबै छियौ दारू केना होइ छै।